सब गोटे के साथ हम लाइव उपस्थित छी। अहाँ सब हर हमेशा कमेंट करैत रहै छलहुँ हन कि लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। दर्शक बंधु, लाइव अहाँके सबके तऽ कहने छलहुँ कि हफ्तामे महीनामे जरूर जखने समय निकलतै अहाँ सबके सामने लाइव आयब। आओर लाइव केना नहि एबै, अहाँ सब परिवारके जे हमर सबके सदस्य छियै, अहाँ सबके साथ नहि अगर अपन बात साझा करबै तऽ केकरा साथ करबै। सबसँ पहिले लाइव शुरू करऽसँ पहिले अहाँ सबके स्वतंत्रता दिवस 15 अगस्त के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। खूब बढ़िआँसँ अहाँ सब 15 अगस्त स्वतंत्रता दिवस मनाउ। जेनाहिते अपना देश 15 अगस्त 1947 के आज़ाद भेल छल और ओहि दिनसँ आज़ादीके जश्न मनाबैत आबि रहल छल, आबि रहल यऽ सब आदमी, तेनाहिते अहाँ सब भी आज़ादीके खूब जश्न मनाउ और जल्दी जल्दी हमरा सबके लाइवसँ जुड़ू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ हमसब एहि दुआरे एलहुँ लाइव कि काल्हि खुना 15 अगस्त छै, ताहिके चलते उएहके शुभ अवसर पर अहाँ सबके बीच एलहुँ हन। आ ढोरबा जी छथिन। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू का प्रणाम कर रहल छी हम ढोरबा, और अपने सबके समस्त देशवासी के स्वतंत्रता दिवस के शुभकामना दऽ रहल छी अपने सबके। और एहि अवसर पर जे है नीक नीक बात अपने से हप गप करब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके घोर छू के घोर लागै छै और 15 दिवस स्वतंत्रता दिवस के शुभकामना सेहो दऽ रहल छी। नीक से मनाउ, खूब बढ़िया से। और वैसे भी काल्हि तऽ हमहूँ सब मनेबै बढ़िया तरीका से अपने पंचायत भवन में। कियो ढोरबा जी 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 मनेबै ने पंचायत भवन में? हाँ। अहूँ सब खूब 15 अगस्त मनायल जेतै स्वतंत्रता दिवस अपने पंचायत भवन में। आ ओनाहितो जे है फोफी जी के विशेष जानकारी नहीं छै अपना देश के बारे में, की कहथिन की नहीं, हम सब जे कहबै सएह बेचारी बोलतथिन। अरे तो नमस्कार दर्शक बंधु, हम सिमन सुखा और स्वतंत्रता दिवस के हार्दिक हार्दिक शुभकामना आप सबके अहाँ सबके दै छी। और काल्हि 15 अगस्त छथि और हम सब फुल मस्ती में झंडा फहरायब काल्हि के दिन, और अहाँ सब फुल मस्ती में झंडा फहरायब काल्हि के दिन बढ़िया तरीका से। जतेक माता के बहिन छी और ज़्यादा से ज़्यादा हम कहब कि जतेक माता बहिन है हमर सबके हार्दिक हार्दिक शुभकामना ये 15 अगस्त के। रघुनाथ जी नमस्कार दोस्तों बंधु, हम 15 अगस्त मनायल जाए जस से खूब, इने से छोट मन करके आजादी के अथी छी। खुशी से। खुशी से एकदम। यानी देश आजाद के दर्शक बंधु, जते गोटा लाइव में जुड़ रहल छी सब गोटे के ढेर सारा शुभकामना 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के। और स्वतंत्रता दिवस के अवसर पर में काल्हि ढोराईपुर के ढोरबा जी, चूनापुर के चूनालाल जी और झोनालाल जी, फोफी जी, सब गोटे के बहुत ही धमाकेदार वीडियो रिलीज है। अपने सब जरूर देखब। हर एक चैनल हमर सबके ए एम फिल्म प्रोडक्शन और A M film production, Jio Mithila, Dhorba comedy blog, Dhorba express, Chunalal blog, Phophi blog, सब चैनल पर में काल्हि खाली 15 अगस्त के जे छै से छायल रहतै। छायल रहतै। कियाकि दिने वएह छै काल्हि। काल्हि दिने वएह छै। हम सब चाहै छी कि हर पर्व त्योहार के अवसर पर में हम सब जे छै से आबी लाइव और अपने सबसँ मतलब जे छै से हर पर्व त्योहार के अवसर पर में वीडियो बनाबी। और अहाँ सब देखते हैब कि छठि रहै छै, दिवाली रहै या कोनो भी पर्व त्योहार रहै, हर पर्व त्योहार पर हम सब बनबै छी जी। तेनाहिते काल्हि मतलब 15 अगस्त पर छै, बनबै। 15 अगस्त पर ही सारा वीडियो बनतै। और जते गोटे लाइव में जुड़ि रहल छी सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जे छै से सब गोटा के नमस्कार से कऽ रहल छी। जे लाइव में जुड़ि रहल छी। झूनालाल जी, हाँ। काल्हि की केना हेतै, पार्टी सार्टी हेतै ने यौ? 15 अगस्त छै तऽ पार्टी हेतै नहि केना? अहीं के तरफ से ना? हाँ, ओहि लए नहि छै पीछे हटै लए। पार्टी में कते खर्चा उनके करबै दिन यौ? आजादी होइ भेल छै। छलै ना। अच्छा झूनालाल जी, हाँ। अच्छा ई 15 अगस्त कोन पाबनि भेलै ई? 15 अगस्त में देश के आजादी के लेके छै। वाह जियो, बहुत बढ़िया। देखियो झूनालाल जी कहलखिन जे देश के आजादी के ऊपर के पाबनि भेलै काल्हि। काल्हि अंगना घर के नीप कऽ भोरे पूजा पाठ कऽ कऽ और अपना देश के खातिर जे छै कुर्बान दै लए। कुर्बान देबै। कहै छै जे नहा धो कऽ काल्हि कुर्बान हम भऽ जेबै। यौ सरकार, अखन अहाँ जे कुर्बान हेबै तऽ फेर केना वीडियो बनतै? वीडियो के बनेथिन? कुर्बान नहि होइ के छै, अपना देश के खातिर जे छै से मतलब देश के जतेक भी जनता छै सबके शुभकामना दै के छै और अपना देश के खातिर हमेशा तत्पर रहै के छै कि अगर मान लियो कखनो अगर देश में अगर आदमी कम पड़े, लड़ाई झगड़ा मतलब जेना फौजी सबके होइ छै, लड़ाई होइ छै ने, जेना कारगिल के भेल रहै, तऽ जेना कम पड़तै तऽ अहाँ ओहिमे की सहयोग देबै? नहि सहयोग जेबै, जेबै ओहिके लेखे मे हमहूँ तैयार रहब। अच्छा जेना आतंकवादी हमला करतै तऽ अहूँ जेबै लड़ै लए हँ हँ ओहि कालमे नहि देखल जेतै दिल दिया वाह। है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए हर करम अपना करेंगे हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए चलू बहुत बढ़िया काल्हि 15 अगस्त के दिन छै और बहुत ही खुशी के मतलब दिन छै और काल्हि 15 अगस्त के अवसर पर में हमर सबके वीडियो भी धमाकेदार वीडियो सब रहते तऽ काल्हि अपने सब एकदम मोबाइल से जुड़ल रहब और मोबाइल पर में जरूर ढोराईपुर के ढोरबा जी के ढोरबा मुखिया होई चाहे मुखिया मुखिया जी के झंडा चाहे तोलन होई दुखिया होय चाहे विद्यालय के झंडा तोलन हुए चाहे गाँव के दुखिया हुए। गाँव के चाहे गाँव के जे छै से झंडा हर तरह के हम सब चाहब देसी से देसी जे अपना गाँव समाज में अखन होइया ओहि सब चीज पर में हम सब बनाबी की चाहे बुनिया के लेल लड़ाई पीट होई अच्छा अहाँ सब कनि जल्दी जल्दी कमेंट करू कि काल्हि कई तरह के वीडियो देखऽ चाहै छी 15 अगस्त में अहाँ सब की चाहै छी की होय कई केहन तरह तरह के के? वीडियो केहन तरह के वीडियो देखऽ चाहै छी अहाँ सब कनि जल्दी जल्दी कमेंट करियौ जल्दी जल्दी कमेंट करियौ ताकि उएह आधार पर हमर सबके वीडियो बनतै जी रौनक राय जी दीपक भैया रक्षाबंधन का वीडियो कब बनेगा जी रक्षाबंधन 15 अगस्त के बाद जे छै से रक्षाबंधन के वीडियो बनत और रक्षाबंधन के बाद जन्माष्टमी के वीडियो बनते सब पर्व त्योहार छै साथ साथ और सबके वीडियो अबैत रहते बबलू जेना- मंडल जी बहुत बहुत धन्यवाद अपने के जय हिंद जय भारत जय हिंद जय भारत जय भारत भारत माता की जय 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 हिंद जय भारत जय हिंद जय भारत भारत माता की जय भारत माता की जय जय जवान जय किसान जय जवान जय किसान वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम भारत माता की जय हो। भारत माता की जय ओ मेरे देश की धरती जा, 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 जा। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती आहा। ओ एक आदमी लिखलखिन हन कि 15 अगस्त के चटकदार वाला वीडियो सब बनाओ हम्म हाँ यो सरकार झूना लाल के कनिका ज्यादा देर रखियो वीडियो में झूना लाल के कहलखिन हन। सू सू के लगनवा सेहो गीत चलते ओहिमे 15 अगस्त वाला मस्त वीडियो एलै बहुत शुभ बढ़िया के लगनवा सर जी हम आपसे और पूरे टीम से मिलना चाहते हैं कन्हैया कुमार जरूर जरूर welcome है आइयो अपने 15 अगस्त मस्त वाला वीडियो चाहिए जरूर जरूर वंदे मातरम वंदे भारत चंचल कुमारी बहुत बहुत धन्यवाद अपने के जतेक आदमी कमेंट कऽ रहल छी जतेक आदमी लाइव से जुड़लहुँ हँ सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद कॉपी के भरवा जी एक राष्ट्रीय गाना यौ बहुत सारा लोग ढोरवा जी लिखे छथिन भरवा जी लिखा दै छै बुझाया ढ के जगह भ लिखा दै छै कि गूगल के समझ नहीं गूगल एलै के ही दिक्कत है ओहिमे। माइक पर बोल के नहीं कहबै ढोरबाजी ना भोरबाजी लिखा जाए हाथ से लिखबै तब सही लिखायत टैपिंग कऽ के माइक में कै गो बूढ़ी कहलक जे हम कहलिए जे ढोरवा वाला कॉमेडी दीजिए तऽ भोरवा वाला कॉमेडी आबि गेलै भोरहरिया के आबि गेल हेतै हाँ दीपक दुबरा जी नमस्ते ढोरबा जी नमस्ते आप लोग को बढ़िया एमडी नमस्ते हम झूना लाल के बहुत बड़का फैन छी झूना आई झूने लाल के ज्यादा फैन आबि रहले हन पता नहीं किया की कहै लए चाहबै यौ झूना लाल जी? झूना लाल जी के की कहै लए चाहबै ए झूना लाल जी हर महादेव। अहाँ अपन फैन सबसँ की कहऽ चाहबन अहाँ के जे जे चाहै छथि हुनका सबके की कहऽ चाहबन अहाँ कहऽ चाहबै इएह हँ जते नीक से नीक देखै छै तऽ हमरो सबके बनबैमे कनि मोन लागै छै बढ़िया मतलब मजा मतलब मोन मजा एते आबै छै से आओर हमसब आओर मेहनत करै लए जादे चाह रहल छी ओ जे मेहनत कऽ कऽ नीकसँ नीक हमसब वीडियो बनाबी जी चलू चाहे बहुत कड़ी धूप रहै चाहे बरसात रहै चाहे ठण्डी रहै केहनो मौसम रहै हमसब चाहै छी कि नीकसँ नीक वीडियो बना कऽ दियै ताकि दर्शक बंधु सब देखथिन। जरूर। और बहुत देर से फोफी जी पता नहीं किया चुप छथिन, लिख रहल छथिन दर्शक बंधु की फोफी जी आप एक राष्ट्रगीत गाइए ना प्लीज। फोफी जी बहुत अथी छथिन उदास किया। उदास कहाँ छियै? बस ऐसे ही। तऽ अहाँ दर्शक बंधु से बात नहि कऽ रहल छियै। देखे रहल छियै। जा चुप गुम किया भऽ गेलियै जल्दी सब दियौ। चूना लाल के शादी कब हेतै यौ? आब अहीं सब ने बतेबै चूना लाल के शादी कब हेतै? ई सब बात नहि पूछू। अहाँ सब कनिया खोजबे ने करै छियै तऽ कोना हेतै ई बेचारा सब के? बात नहि पूछू। जहिया जहिया सब गोटे पूछै छथिन तहिया तहिया बेचारा के दुख भऽ जाइ है कि दीपक सब भैया गोटे पूछे के सोमवारी छोड़ि के दै छै। अगला दिन रखे वीडियो लिख के साथ कथी लिखलियै नहि पढ़लियै यौ। ढोरबा जी अहीं एगो राष्ट्रीय सुना दियौ गीत। सुना दू सुना दू। फोफी जी के। आ सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। वाह। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। क्या बात है। देखना है जोर कितना बाजू कातिल में है। वाह। हर बार खून बहाया है हमने, इस बार भी खून बहाएंगे। जिया हो। हर बार खून बहाया है हमने, इस बार भी खून बहाएंगे और शोषण फिर टिकी व्यवस्था को नामो निशान मिटा देंगे। वाह। अरे जग में जाम पहिले उगे किरनिया, आहा। आ उगे सूरज भगवान रे। जग में जाम पहिले उगे किरनिया, आ उगे सूरज भगवान रे। वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बाटे हिंदुस्तान रे। वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बाटे हिंदुस्तान रे। वाह, बहुत सुंदर। देखियौ फोफी जी, अहाँके आबि रहल यऽ जे आइ लाइव मे किए नहि बजै छियै, खाली अहींके आइ कमेंट आबि रहल यऽ। बजते तऽ छियै। बाजियौ ने तऽ। बजते तऽ छियै, आब कते बाजू? बजतियै तऽ नहि पूछते। अच्छा। ए के ऑफिशियल जी, ढोरिया कुमारी को मेरे तरफ से 25 ग्राम I love you. थोड़ा सा ही दिए आप लोग। अहाँ 2 किलो मांगे छियै की? कम से कम 1 केजी बढ़ा दीजिए उसमें। ओ। सारा साल ये आलू जका काटि के खा जेबै सब्जी बना के। दूसरे जगह क्यों वीडियो क्यों नहीं बनाते हैं, एक ही जगह। देखियौ बहुत सारा लिखै छथिन लोग सब कि एके जगह वीडियो रहैया, दोसर जगह किया नहि बनाबै छी। तऽ दर्शक बंधु अपने लोगन के बताबी कि बाहर में आउटडोर में कहीं भी अहाँ सब शूटिंग करै लए हमसब अगर जाइ छियै तऽ बाहर में बहुत ज्यादा पब्लिक के डिस्टर्बेंस होइ छै, जाहिमे बढ़िआँ से हमसब शूटिंग नहि कऽ पेबै, कोनो कहानी के फिल्मांकन नहि कऽ पेबै और बाद में अहाँ सब नहि देख पेबै। जे हर दिन अहाँ सब वीडियो देखै छियै ओ देखऽ के नहि मिलत अहाँ सबके, कियाकि पब्लिके के हटबैत हटबैत और लोक सबके शांत करैत करैत हमर सबके समय समय पास बीत भऽ जेतै और ओहिके बाद में जाकऽ जे छै से किछु नहि हेतै। हँ, तऽ ताहि दुआरे जे छै से बाहर हमसब नहि जाइ छियै, अपन सेटअप बनेने छियै और एतै काज करै छियै। ताकि अहाँ सबके बीच वीडियो रोज के रोज रोज के रोज जाइत रहत। अबैत रहै। दैया रे दैया, बोलो ना फोफी जी, दैया रे दैया। दैया के मतलब जे दैया के। कहैत रहै बोलिए छै ना, फोफी जी। दैया के कोनो भी दैया। बात में कहैत रहै छै कि दैया के दैया, ई मनसा केना करै छै? बुझाओ। तै दिया कहै छथिन। तऽ I A M film production पर में रिलीज भेल छलै वीडियो बेटी, हाँ बेटी बिना घर द्वार अधूरा। केहन लागल अपने के ओ सब जरूर लिखू कमेंट में। और बहुत मेहनत कयल गेल छलै वीडियो पर में, और अहाँ सब वीडियो देखलहुँ कि नहि देखलहुँ कि केना ए एम फिल्म प्रोडक्शन पर बहुत ही सुंदर आइ वीडियो छलै हन, केना दहेज के खातिर बेटी के एगो बूढ़ वर से विवाह होइ छै, ओकर की सपना रहै छै। तऽ ताहि दुआरे अपने सब पूरा परिवार के साथ ओकरा देखू और ओहिमे बहुत ज्ञानवर्धक वीडियो छै। फूफी जी के लिए 10 किलो I love you. वाह इतना अते वजन उठा पेबे हम 10 किलो नहीं उठा। विवेक कुमार, मनसुखा छोटा बाल में अच्छा लगता है। सरकार, धन्यवाद। आई पमरिया वाला केस कटा लेलखिन हम। आइ मूड़न करै ले। मूड़न समारोह। बुढ़वा बर गे होइ छै हमरा होइया हमरा डर गे ना, सुना दीजिए ढोर ढोरबा जी। गे बहिना, गे बहिना, कोना के पर छब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। गे बहिना, कोना के पर छब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। बर के जोतल चुकटल गाल, बुढ़बा देखै में कमाल, गे बहिना। देखै में कमाल। भर के चुकटल चुकटल गाल, बुढ़बा देखै में कमाल, गे बहिना, देखै में कमाल, गे बहिना, जटा से बहै गंगा जी के धार गे, होइया हमरा डर गे ना। गे बहिना, टास बहै गंगा जी के धार गे, होइया हमरा डर गे ना। जय भोलेनाथ। हर हर महादेव। क्या बात है, ढोरबा जी के आवाज में जादू है, वाह। वाह। बहुत बढ़िया। बर के भूत परे बराती आ देखी का धर कैया छाती। गे बहिना, धर कैया छाती। गे बहिना, गला में लपटल गहुमन अरे ना गे, होइया हमरा डर गे ना। फोफी जी को कुछ बोलिए ना गाना। फोफी जी, दीजिए ना, कुछ दीजिए ना अपने दिल से। दर्शक बंधु जो है इंतजार कर रहे हैं। फोफी जी को बोलिए ना कि लास्ट बहुत दिन के जी। मनीष जी, बहुत दिनसँ अहाँके कमेंट अबै छल कि लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। तऽ अहाँके फरमाइश आइ पूरा भेल आओर लाइव एलहुँ हन। आओर एक आओर अहाँके रहैए कमेंट, बहुत ज्यादा रहैए हर दिन वीडियोमे कि दीपक जी, अहाँ अपन किए नहि एगो ब्लॉग बना कऽ डालै छियै? कोना कोना जर्नी शुरू भेलै यूट्यूबके, केना कऽ आगे डेवलप भेलै, केना की, बहुत सारा सवाल अहाँके रहैए। अपनेके किछु समय लगतै, एहि पर मे हम एक बढ़िआँ ब्लॉग वीडियो बनायब, जाहिमे स्टार्टिंगसँ लऽ कऽ अखन तकके सारा चीज ओहिमे कवर रहतै आओर देखऽमे बहुत नीक लागत अहाँके। आओर जतेक सवाल मनमे यए, जतेक डाउट यए, सब खतम भऽ जायत आओर हरेक चीजके जानकारी ओहिमे रहत कि केना केना 3 मिलियन तकके सफर रहलै, केना कऽ चैनल शुरू भेलै, केना कऽ की भेलै, हरेक चीज अपने लोगनके ब्लॉगमे मिलत। दीपक दीवाना जी, आप बहुत दिन के बाद हैं जी। नहीं नहीं, समय समय पर हम सब आयल करब आओर सब कलाकार से बात करायब। झूना लाल जी कनि मसुआ गेला हन हमर। फोफी जी मसुआ, हाँ, फोफी जी भी मसुआयल गेला। हाँ, सही कहलिए। हेलो फोफी जी, फोफी जी बोलिए ना कुछ। राजीव कुमार, फोफी जी। आइ की बात, अहाँके बहुत गोटे बजियौ। लिख रहल छथिन अहाँके। आइ अहाँ की भऽ गेल आइ अहाँके? कुछ तो नहीं। कते कमेंट अहाँके आबि रहल यऽ ओहिमे। सबसे पहले तो हम सब जे है अपने फौजी भाई के जे है हम सब धन्यवाद दऽ रहल छी, समस्त कलाकार मिल कऽ। तहे तहे दिल से। सही बात छै। कि अपने सब हमेशा तैयार रहै छी, तत्पर, तखने हम सब खुशहाल के जिंदगी बिता रहल छी देश और के अंदर दर्शक में। बंधु, फौजी भाई सबके लेल एक विशेष वीडियो हम सब बनायब और काल्हि अहाँ सबके बीच रिलीज हैत चूनालाल ब्लॉग पर फौजी भाई वाला वीडियो। फौजी भाई केना कऽ मतलब बॉर्डर पर मे रहै छथिन और केना कऽ मतलब ओतऽ जे छै से ड्यूटी हुनकर रहै छै, कड़ा पहरा। एक तरफ हिन्दुस्तान के बॉर्डर, एक तरफ पाकिस्तान के बॉर्डर, और दुनू के सैनिक तैनात रहै छै, एक दोसर पर बंदूक तनने रहल कि एक बेर ऑर्डर हेतै आ धड़ाक सही कऽ देब। जुआ बुझा फेर मत रहूं देखियो। झूना लाल जी हमर पाकिस्तान से काल्हि रहथिन उ, और चूना लाल अब्दुल्ला खान। हिन्दुस्तान से अब्दुल्ला खान के रोल में रहथिन हमर झूना लाल जी। आ हुनकर भाय के रोल में हम और रहब। बॉर्डर रहते, कांटा वाला तार रहते, दुनू बगल से बॉर्डर रहते। कांटा वाला तार दके निकलथिन। वएह बीच में लड़ाई के इम्हर घोषणा शुरू हेतै, इम्हर एकर कनियो के फोन आबि जेतै, बुझलियै? एक तरफ परिवार, एक तरफ देश, दुनू के जिंदगी रहतै। तऽ एहि तरहसँ जे छै से सारा काल्हि वीडियो सब जतेक हैत सब हैत। काल्हि 15 अगस्त के अवसर पर ही वीडियो सब बढ़िया बढ़िया रिलीज। फोफी जी देशभक्ति सुनाई। एस सी सूरज जी, फोफी जी की बजियो फोफी जी? फोफी जी। की जी? फोफी जी। कहियौ मैडम, ने। कहियौ ने गीत के जे मुकेश मैरी खान जी, फोफी जी। मेरा देश के लकड़ी, मेरा देश के लकड़ी टेबुल बनबे बनबे ना। टेबुल कुर्सी। मेरा देश के बड़ सुंदर। मेरा देश के लकड़ी टेबुल बनबे बनबे कु जा। कंपोज करके गाओ। मेरा देश के लकड़ी बनबे टेबुल कुर्सी, मेरा देश के सकरी लकड़ी। सब बोल रहल छै दीपक भाई, बहुत बहुत धन्यवाद। अपने सब जते गोटे जुड़लहुँ, समय अपन कीमती समय दैके लेल बहुत बहुत धन्यवाद। आइ काल्हि एतेक समय निकालि कऽ अपने नेटके डाटा खर्चा कऽ कऽ मोबाइलमे हमरा सबके देख रहल छी, हमसब सौभाग्यके छी। बस एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद अहाँ सब बनैयौ। बरसेने रहियौ। आओर कोशिश करब कि अहाँ सबके हरेक सवालके जवाब दी, अहाँ सबके जे भी फरमाइश रहतै पूरा करऽके पूरा पूरी कोशिश करी, कियाकि आइ जे भी किछु छै चैनल या आइ जे भी प्रोग्राममे जे भी किछु अबै छै, सिर्फ अहाँ सबके आशीर्वाद छै। आओर एनाहिते अहाँ सब जे छै से आगाँसँ आगाँ वीडियोके खूब शेयर कयल करियौ। अहाँ सबके नीक लगैया तऽ आगुओ शेयर करियौ जे लोक तक पहुँच पबै। जेनाहिते भोजपुरी जगतमे भोजपुरी चारू दिशामे फैलल छै जी, तेनाहिते हमहूँ सब चाहै छी कि मैथिली भाषा पूरा दिशामे फैलल रहै। सही बात। देश विदेश जाने मैथिली भाषाके लेल। चलू, बहुत बहुत धन्यवाद सब अपन गोटे मैथिली जुड़ल। मैथिली भाषामे तते मिठास छै कि लोक सब सब सुनै छै ने, कहै छै कि आहा, मिथिला से एलहुँ यऽ? हँ, मिथिला से एलहुँ यऽ। दरभंगा से छी? हँ, दरभंगा से छी। बड़ सुनि कऽ नीक लागैए हमरा फोफी जी सबके। लागैए चाय खाना खा कऽ नहि एलहुँ हन अखन। नहि यौ, एहन कोनो बात नहि छै। कनि सर्दी जुकाम जे लगै छै ने, ओहिके कारण ओना मन सुस्त लागै छै। ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती ओ आ ओ आ। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती ओ आ ओ आ। बैलों के गले में जब घुंघरू जीवन की राग सुनाते हैं, की राग सुनाते हैं, हम सुकून हो जाते हैं, खुशियों के कमल मुस्काते हैं, खुशियों के कमल मुस्काते हैं, खुशियों के कमल मुस्काते हैं। उनके रहन यूं लगे कहीं शहनाई बजे, यूं लगे कहीं शहनाई बजे। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती ओ आ ओ आ। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय भारत। जय हिंद। जय भारत। 15 अगस्त में जिलेबी के खातिर झगड़ा देखा दियो, वाह। चलू अहाँ जिलेबीके खातिर झगड़ा झगड़ा देखे ला तैयार। हँ, आ केकरो जे छै से कहबै जे जिले अथी बुनिया खातिर झगड़ा कखनो भऽ जेतै। तऽ काल्हि बढ़िया बढ़िया रहतै एकदम। काल्हि अहाँ सब सब चैनल एक सब पर एक बनल वीडियो सब रहब बनतै। आ काल्हि बढ़िया बढ़िया वीडियो सब रिलीज हैत, अपने सब जरूर देखब। सब चैनल पर मे काल्हि रिलीज हेतै। श्रोता बंधु के स्वतंत्रता दिवस के शुभ अवसर पर समस्त कलाकार तहे तहे दिल से शुक्रिया अदा कऽ रहल छी और अपने सबके धन्यवाद सेहो दऽ रहल छी कि स्वतंत्रता दिवस जे है नीक जकाँ अपने सब मनाउ और स्वतंत्रता बढ़िया दिवस जकाँ के झंडा तोलन करब। महाराज जी, जे हमर देश के नौजवान जे शहीद भऽ गेल हुनका लिए एक छोटा सा गीत यऽ, ओते तऽ हमरा नहि अबैया। गा कऽ सुना दियौ अपने मुखार बिंदु से। हाँ हाँ, सुना दियौ। आप कहै सभी छै। कलाकारों को बहुत दिन के बाद लाइव आते हैं जी। हम सब कोशिश करब कि अब जल्द से जल्द हम सब लाइव आबू। और मनीष जी, अपने के हम कमेंट पढ़ि रहल छी, बेर बेर कमेंट अबैया अपने के और वीडियो में भी करैत रहै छी। अखने बतेलहुँ अहाँके कि हम ब्लॉग बनायब और ब्लॉग बना कऽ अपने जानकारी देब कि एते पैघ चैनल कोना। जी, एहि चैनल के बारे में भी बतायब और लगभग 3.3 मिलियन कोना भेलै ई भी बतायब। देखियौ, कोनो भी काम शुरुआती दौरमे कनि कठिन बुझाइ छै, लेकिन जब ओ काम अहाँके प्रोफेशन बनि जायत तऽ आसान बुझायत। हर नया जगह पर मे इंसान जब जाइ छै तऽ ओकरा बहुत दूरी लगै छै आ जब इंसान पहुँच कऽ रिटर्न वापस अबै छै तऽ बहुत लग लगै छै। से तऽ अहूँ सब बुझैत हेबै। तऽ तेनाहिते जब शुरुआत केलियै तऽ पता नहि छलै हन कि कोना एते पैघ हेतै, कोना अहाँ सबसँ हम जुड़बै, अहाँ सब कोना हमरा सबसँ जुड़बै, लेकिन पते नहि लगलै कि केना जे छै एते बड़का एक परिवार बनि गेलै। तऽ एहि सारा चीजके बारेमे बतायब अपनेके एक ब्लॉगमे। मैं रहमत मंसूरी बोलता हूँ। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हम भी मंसूरी इस जी। तरह का कॉमेडी लिखते हैं, हम भी इस तरह इस तरह का कॉमेडी लिखते हैं। जरूर, अगर अहाँके पास लिखै छी तऽ अहाँ आइडिया दऽ सकै छी, अहाँ भेज सकै छी मेल पर मे। जी, कोनो एहन तरहके कहानी हैत तऽ फोफी जरूर जी भेज आप सकै छी क्यों अहाँ सब, नहीं करते फोफी ताकि जी? ओहि आधार पर हमसब वीडियो बना सकिए। फोफी भाई जी, अपन गीत सुनाओ। साथ झुमका देबै ने गिरा एगो? रही कथी? हाँ? है। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो सब गोटे के पानी, मैसेज पढ़ै छी। जो शहीद हुए हैं उनको जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। वाह, बहुत सुंदर। जे गइयो गइयो, हमर एकरा बढ़िया से गाओ ई गीत के। हाँ, जरूर। जी। गाओ। ऐ मेरे वतन के लोगों, जरा ढोरबा जी, कनि अहाँ अपना आवाज में गइयो। बढ़िया बढ़िया। ढोरबा जी, अहाँ गइयो कनि। जो शहीद हुए हैं उनको जरा याद करो कुर्बानी, ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। संगीन पे धर के माथा सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। ये धन जवान वो अपनी, वो धन थी उनकी जवानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कोई सिख, कोई जाट मराठा, कोई गोरखा, कोई मद्रासी, सरहद पर मरने वाला हर वीर था भारतवासी। जो खून गिरा पर्वत पर, वो खून था हिंदुस्तानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के। जब अंत समय आया तो कह गए कि हम मर गए हैं। खुश रहना देश के प्यारों, अब हम तो सफर करते हैं। क्या हम तो सफर करते हैं। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जरा याद करो कुर्बानी। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद जय भारत। जय हिंद जय भारत। डॉक्टर सुभाष चंद्र बोस की अमर रहे। डॉक्टर भीमराव अंबेडकर की अमर रहे। महात्मा गांधी अमर रहे। सुभाष चंद्र बोस अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे। तमाम दर्शक बंधु के स्वतंत्रता दिवस के ढेर सारा शुभकामना दै छी। हम पूरा टीम अपने सबके बीच में लाइव के साथ उपस्थित छी और बस इएह कहल अयलहुँ हन कि काल्हि 15 अगस्त के छुट्टी के दिन छै, कियाकि 15 अगस्त के तऽ देश आजाद भेल छलै, तऽ अहूँ सब काल्हि आजादे छी। हमरा बुझि पड़ैया कि काल्हि लगभग लगभग तऽ सब काम धंधा काल्हि सब जगह बंदे हेतै। ऑल ऑफ इंडिया। सरकारी विभाग हो या कोनो प्राइवेट दफ्तर हो, 15 अगस्त 26 जनवरी सबके तऽ छुट्टिए रहै छै। तऽ अपने सब जरूर वीडियो देखब ए एम फिल्म प्रोडक्शन पर, जियो मिथिला कॉमेडी, ढोरबा एक्सप्रेस, ढोरबा ब्लॉग, चुनालाल ब्लॉग, सब चैनल पर काल्हि नीक नीक वीडियो रिलीज हैत और अपने सब बनल रहब चैनल के साथ में। की झुनालाल जी? हँ सर। किछु कहै लए इम्हर चाहब? आबू, इम्हर आबू, अहाँ इम्हर आबू। अहाँ जे छै से शांत भऽ जाइ छियै तऽ बड़ा एकदम। ई की लिखल छै? झूना लाल जी, आप कुछ बोल नहीं रहे हैं। दियौ दियौ। फोफी जी, आप तो सॉन्ग गाए नहीं। सब आदमी के कंप्लेन ये, झूना लाल जी कुछ बोल नहीं रहे, फोफी जी कुछ बोल नहीं रहे हैं। तऽ आब ई कहियौ, अहाँ सब जे नहीं बजबै, परिवार के साथ आइ सब गोटे के अपने सब निमंत्रण देलियै, जी जी जी। परिवार के सदस्य के बजेलियै और मुंह फुला कऽ बैसल छी, हुनकासँ गप नहि करै छियै, तऽ कोना हेतै? मजा गप नहि तऽ करबाक चाही। की गलत कहलहुँ? नहि, नहि। आइ निमंत्रण देलियै कि हम सब लाइव आबि रहल छी तऽ अपन भी दिल के बात बहुत सारा किछु करबै और हुनको सबके मन में की सारा सवाल छन, की पूछऽ चाहै छथिन, की जानऽ चाहै छथिन, ओहो सब हेतै की। हँ हँ। अहाँ अपन दिल के बात की साझा करऽ ला चाहै छियै दर्शक बंधु के पास? हम अपन दिल के बात ई चाहै छियै। अहाँ परिवार सँ परेशान तऽ नहि छी अहाँ? परेशान तऽ छियै, नहि छियै से बात नहि छै। परिवार सँ परेशान छी कि अपन जिंदगी सँ परेशान छी? अपन जिंदगी से पहिले परेशान छी। अहाँ? हँ, सब परिवार से। नहि नहि नहि, अहाँ बहुत बढ़िया गप अपने कहलहुँ। देखियौ, अहाँ जे बात कहि रहल छी ओ हमर दर्शक बंधु सुनि रहल छै। अहाँ अपना जिंदगी सँ की मतलब जे छै से परेशान छी मतलब? हम अपना जिंदगी से ही परेशान छै। जेना परिवार भऽ गेलै, धिया पुता भऽ गेलै, फेर घर भऽ गेलै, ओहिके लेके परेशान रहै। नहि, अहाँ की मतलब अहाँ की चाहै छियै? जेना परिवार अहाँके छै, अहाँसँ दूर छथिन, तऽ अहाँ की चाहै छियै लगमे रहए? लगमे नहि, जेना गप तप करै छी तऽ थोड़े क्या कि किछु भऽ जाइ छै परिवारसँ। हँ, इसलिए परिवार मतलब की की खातिर अहाँके क्या किछु किछु करै छै जे लिपस्टिक नहि दै छियै अहाँ? ई ठोरंगा नहि दै छियै। मेंटेनेंस मे थोड़े कमी भऽ जाइ छै। मेंटेनेंस? हँ। तऽ मेंटेनेंस मे अहाँ जे कमाइ छी ओ पाइ हुनका भेज देल करियौ, मेंटेनेंस कऽ लेथिन ओ। आब चाहते सबटी पाइ हमरे दऽ दिए, से हम कहाँ से दऽ देब? तऽ अहाँ केकरा ओ पाइ देबै? अहाँ कमाइ केकरा लए छियै? कमाइ छै सबके लेके चलै छियै हम। सबके लऽ कऽ घर मतलब के, कि जेना परिवार के। मम्मी के भी लऽ कऽ, कनिया के भी लऽ कऽ। दर्शक बंधु, अहाँ सबके हंसी लगैत हैत, लेकिन ई बहुत बड़का सवाल केलखिन हन। विवाहसँ पहिले तकके तऽ सफर ठीक रहै छै, लेकिन विवाहके बाद अहूँ सबके साथ एहि तरहके जरूर होइत हैत। अगर अहाँ परिवारके देखै छियै तऽ माँ बाबूजीके कनि मनमे होइ छनि जे अपन परिवारके ही देखैए। हमरा नहि आओर माँ देखैए। बाबूजीके अगर ध्यान देबै तऽ परिवारके हेतै कि माँ बाबूजीके लऽ कऽ ही छै। ए झूना लाल के भगैयो ने, अखन बहुत सारा हिनका से बातचीत छै। बहुत सारा झूना सवाल छै। बहुत सारा सवाल छै। इएह तऽ बेचारा छै जे अखन लाज ओहि रखने रखने छै। छथिन। कते लोक सब खुश भऽ गेलखिन हन हिनकर बात सुनि कऽ। हँ। तऽ झूना लाल जी, अहाँ मतलब की चाहि रहल छियै जे केना रहितै तऽ अहाँके बढ़िआँ रहितै? हम चाहि रहल छियै कनि शान्ति वातावरण से रहै छै तऽ लोकके कोनो चीजमे मोन लागै छै। अच्छा, अखन विवाहसँ पहिले अहाँ मतलब बढ़िआँ रही कि अखन अहाँके मतलब दिक्कत कइमे छियै? हम तऽ बुझाइ छलहुँ कुमारे छलहुँ तऽ आजादी जिंदगी जियै छलहुँ। आजादी छलै। अखन आब फँसि गेलियै। ओ किया फँसि गेलहुँ? अहाँ नहि फँसि फँसतू। अच्छा, अहाँ फँसि केना गेलियै? कतेक शौक होइ छै। हँ। शादियो नीक होइ छै आ खराबो होइ छै। अच्छा, अहाँ विवाह कऽ कऽ फँसि गेलहुँ आ ई अखन ई फँसऽ लए चाहै छथिन, ई फँसे नहि पाबै छथिन। तऽ आब ई अहाँ कहियौ, अहाँ इहो फँसि गेल इहो फँसै लए चाहै छै, ओ मगर एहन मौका नहि मिल रहल छै जे मगर फँसतै। सर, अच्छा चलू, बहुत सर, बढ़िआँ। एगो हम तऽ टेक्निक बता दिअ तऽ ई अपना निकलि जेतनि मुश्किलसँ बाहर। हँ। आ हुनका मुश्किल उनके हाथमे पड़ि जेतनि अहाँके मुश्किल। एक काम करियौ, हँ, हँ। अहाँ फॉर्म पे साइन कऽ चुनाव के दऽ दियौ। से केना भऽ जेतै? बुझियौ, हाय। अहाँ कहै छै फँसि ट्रांसफर कर गेलियै। दियौ ई ने। अपन सम्हारि लेतै। एकदम राइट बोल रहे हैं झूना लाल जी। देखियौ कते लोक अहाँके सपोर्ट कऽ रहल छथिन, बहुत सारा लोक अहाँके सपोर्ट कऽ रहल छथिन अहाँके बात के। तऽ अहाँ जे छै से मतलब विवाहसँ पहिले खुश रहियै? खुश तऽ छलियै। ले- नहि, नहि। ओहि पीछे बहुत एहिमे राज नहि छै। नहि नहि, राज नहि। विवाह से पहिले अहाँ खुश छलियै कि विवाह के बाद खुश छियै? दू गो। खुश तऽ आब छी। आब छी? हँ। कनी देर पहिले अहाँ कहलियै हम दुखी छी। दुखी एहि दुआरे छलियै, हँ। जे चीज के लोक चाहि रहल छै ओ चीज बहुत मेहनत से मिलै छै। देखियौ झूना लाल अहाँके एगो एहन कलाकार छै, वीडियो में भी देखैत हेबै, हिनका डायलॉग अलग से हमरा लिखऽ पड़ैया, कियाकि हिनका छोटा फाइल ही एक्सेप्टे नहि करै छथिन। कहै छै 5 जीबी वाला हमर दियौ डायलॉग, यानी 1.5 जीबी वाला हम फाइल लेबे नहि करब। तऽ अखनो ई इएह बात कहि रहल छथिन कि जे चीज पाबै लए लोक चाहै छै ओहि लए बड्ड मतलब कि मेहनत करऽ पड़ै छै। मेहनत करऽ पड़ै छै। नहि तऽ मतलब परिवार के साथ आब छियै ने खुशी यौ? हँ। आँय? आब दिक्कत नहि ने? नहि नहि, दिक्कत की? चलू, आओर कोनो दिल के बात यऽ तऽ साझा करियौ। ई चाहै छथिन रसगुल्ला खेबो करू आ नहियो खाउ। ओ दुनू बात। हँ। अच्छा, तऽ हिनका अहाँ अपन सारू सारू वीडियो में हिनका कहै छै, हिनका बारे में की ख्याल यऽ अहाँके चुनालाल जी? ओकरो बारेमे छियै, कम से कम भऽ जाइ निकलि जेतै तऽ परिवार अहाँ अच्छा अपन रहतै। जेना जे छै से अहाँ विवाह केलियै तऽ अहाँ अपन अगल बगल इम्हर उम्हर मे नहि देखलियै जे जतऽ चुनालाल के कोनो भऽ जैतै? देखलियै, मगर ओहि ज्ञाने लड़की नहि मिल रहल छै। लड़की नहि मिल तऽ हिनका सबके की कह, हिनका जिम्मेवारी दऽ दियौ। जिम्मेवारी ओन्ने ट्रांसफर कऽ उम्हर दियौ। ट्रांसफर कऽ दियौ, अहाँ कहि दियौ नहि हिनका जब सबके। सम्हरै नहि यऽ तऽ ओन्ने दऽ दियौ फाइल। आँय? इम्हर ए हँ। इम्हर हिनका सबके दऽ दियौ जे फाइल ई सब सम्हारथिन। खोजि देथिन। चलू दर्शक बंधु, देख लेलियै झूना लाल अपन दिल के बात कहलखिन। हँ, और आब जे छै से चुनालाल भी अपन दिल के बात कहता। की की कहू? चुनालाल जी, अहाँ मतलब की अपना जीवन के लऽ कऽ अहाँ की छी? अहाँ खुशी छियै कि अहाँ दुखी छी अपना जीवन के लऽ कऽ? कोई नहि, कोई नहि, जे शादी केलक सेहो पछतायल आ जे नहि शादी केलक सेहो पछतायल। तऽ अहाँ नहि केलहुँ तऽ अहाँ पछता रहल छी कि अहाँ खुश छी, ई पहिले कहू। छुट्टा जान यऽ अहाँके, अखन खुश छी कि पछता रहल छी? नहि, से तऽ अखन तऽ छुट्टा जान यऽ, अखन तऽ खुशी छी। ओ लेकिन परो परिवार बसेनाइ जरूरी छै। ओ कियाकि वंश आगाँ केना बढ़तै? तऽ ओहि दुआरे ओ जरूरी छै। हँ। नहि, चलू। आ ढोरबा जी, अहाँ तऽ सबसँ सीनियर भेलियै, अहाँ तऽ धिया पुता सब किछु अहाँके भऽ चुकल यऽ, तऽ अपने एहिके बारेमे की तजुर्बा छै? दुनू व्यक्ति छथिन, एगो विवाहित, एगो नव विवाह, एगो के विवाहे नहि भेल छल। नहि विवाह। तऽ हिनका दुनूके की अहाँ सजेशन देब, दिअ चाहबै, राय मशवरा की देबै? जिंदगीके लऽ कऽ दुनू दुखी छै, ई बियाहल मर्दाबा दुखी छै, ई बिना बियाहल मर्दाबा दुखी छै। की हिनका अहाँ सजेस्ट करबै? सुख अहाँके इंसानके कहियो नहि छै, बुझलियै? विवाह भऽ जेतै तैयो सुख नहि ठीक से भेटत। हँ। आ कुमारो रहबै तैयो अहाँके सुख नहि भेटत। ई केना भऽ जेतै? ई केना तैयो कहलियै? तैयो अहाँ फरिया के कहू। फरिया कऽ कहियौ, एहि पर फरिया कऽ कहियौ। फरिया के। अरे, परिवार बसाबऽ से जे है बहुत सारा के बहुत सारा उलझन आदमी के माथा पर भऽ जाइ छै ने। धिया पुता भऽ जाइ छै, ओकर पढ़ाइ लिखाइ, दबाइ बीरो, खेनाइ पिनाइ, मेंटन, कपड़ा लत्ता, बहुत सारा चीज भऽ जाइ छै। तऽ धीरे धीरे बुझियौ टेंशन बढ़िते जाइ छै। फेर जवान हेतै, विवाह शादी वगैरह वगैरह बहुत कुछ। तऽ कखनो जे इंसान खुश नहि अच्छा रहै छै। चलू। बुझलियै? बियाह के मुश्किल बियाह वाला सामना भऽ होइत गेलै। रहै छै। आब कुमार वाला के? कुमार वाला के तऽ बेचारा जे ही दोसरा कन्या देख कऽ बेचारा जे संतोष बान्हि लै छै। संतोष पानि लैत होतै। शौख बेचारा के सेहो मने मने होइत होतै कि हमरो बहू रहित तऽ कते नीक रहितै, लेकिन बेचारा के फोफी अखन जी, तक नहि भेलै हन। अहाँके बहुत कमेंट आबि रहल यऽ। फोफी जी, किछु बजियौ अहाँ। सबसँ पहिल तऽ एगो गाना गाबि दियौ ताकि मर्दवा सबके बीचमे हम की करऽ जइयै? नहि, अहाँ, अच्छा, मर्दके छोड़ू, अहाँके अपन एगो जे छै से ई छै, अथी की कहै छै, मनसुखा जी। जी सर। हिनकर महिलाके टोलीके लऽ कऽ आउ हुनका। ई कहै छथिन ओ। मर्दके बीचमे की करू, तऽ महिलाके टोलीमे अहाँ अहाँ जे जब छै सवाल जवाब करि रहल छी तऽ ओहिमे हम की करऽ जाउ? नहि, एतऽ तऽ सवाल बहुत अहाँके कमेंट लिखे, कोइ कहै छै तबियत खराब यऽ, कोइ कहै छै तबियत हिनका खराब तऽ छैहे छै, वजन नहि लेकिन होइ छै, तैयो। कोइ कहै छै किछु, कोइ कहै छै किछु। तऽ लाइवमे अपने छियै आओर दर्शक बन्धुसँ बात करियौ अपने। अहूँ जे छै से अहाँके अपना जिन्दगीके बारेमे हिनका सबके शेयर करियौ। अहाँ सबके राति दिन वीडियो ई सब देखै छथिन, अहाँ सबके बारेमे बहुत सारा चीज जानऽ चाहै छथिन, बुझऽ चाहै छथिन जे रियल लाइफ हिनकर सबके केहन होइ छै। अहाँ अपन लाइफ लऽ कऽ किछु बतैयौ। हम अपन लाइफ लऽ कऽ अभी की बतैयै? नहि, बतैयौ। की अहाँ जिंदगी से परेशान छी? जिन्दगीसँ खुश छी आ दुनू चीज हम के ने दुखी छी ने खुशी छी, मीडियम पे छी। ओ चलू, मीडियम पर छी। बुझलियै? डगमगा रहल है चाहे नैया पर पाँव धऽ कऽ। नहि, ई जिंदगी हिनकर में हंसता रोता जिंदगी। की कहलियै? हंसता रोता जिंदगी। नहि नहि। हाँ, ई बीच के भेलै ने। हँ, ई किया मीडियम ने भेलै। परेशान छी ने खुश छी, ठीक छी। तऽ वएह ने, हंसता रोता जिंदगी। ई कोन बात भेलै? जा देखी, इएह मे तऽ हंसे की छै यौ आ रोए। फोफी जी, अहाँके दिक्कत यऽ की? सब इएह कहै छै दिक्कत छै। फोफी जी, की भेलै? देखियौ, बहुत परेशान छथिन। एक बेर अपने से हँसि मुस्कुरा के कहियौ। मुस्कुरा के एक बेर अपने मुस्कुरा के कहियौ, हँसाउ। सॉरी है? दीदी, अब हम है? नहीं करेंगे तंग। अरे बच्चे ना करेंगे तो हो जाएंगे दंग। बुझल कोन बात, ई कोन बात? हे, कनि मुस्कुरा के बाजि दियौ। ए, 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 कनि बाजि दियौ। हे। तऽ दर्शक बन्धु, बहुत समय अपने सबके लेलहुँ आ बस बहुत जल्द जे छै से फेरो हमसब लाइव आयब समय निकालि कऽ। आओर एहि बीचमे जे वीडियो सब जे बनतै, 15 अगस्तके काल्हि रिलीज हेतै, एहि की कहै छै, जन्माष्टमीके रिलीज हेतै, रक्षाबंधन, रक्षाबंधनके रिलीज हेतै, अपने सब सब वीडियो चैनल सब बनल आब रहत। तऽ लगले लगले पाबनि बहुत आबि गेल। बहुत आबि गेल आओर सब पाबनिके वीडियो सब बढ़िआँ बढ़िआँ बनतै आओर अपने से देखब। आओर जाइत जाइत डोरबा जी, एकदम जे छै से करकराबैत अहाँ एकदम जे छै से मौसममे बाहर आनि दियौ, चारि चाँद लगा दियौ। एगो राष्ट्रीय गीत छै, ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये बहार ये समा, दिल फिदा जानिसार, ऐ वतन ऐ वतन जान जा जान मन, ये समा के बाहर दिल फिदा जानिसार जलवा ओ तेरा जलवा। जलवा में रात में मत दिखाई। चलू ढोरबा जी, हाँ। एगो सुंदर सा प्यारा सा मिठास दऽ दियौ कनि गीत, एहिके बाद जहाँ डाल डाल पर सोने की आहा चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पे सोने को चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का लगता पग पग डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा पग पग की अब लगता हर पर डेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का लगता पग पग डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जय भारती जय भारती जय भारती जय भारती। ये वो धरती जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला, जपते प्रभु नाम की माला। यहाँ हर बालक एक मोहन है और राधा हर एक बाला, और राधा एक एक बाला, राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ गंगा जमुना कृष्ण कावेरी, जहाँ गंगा जमुना कृष्ण कावेरी, कावेरी बहती जाए, जहाँ उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, कोई अमृत मिलवाए, वह भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। सैया जी के तोड़ल देहिया कनि इहाँ गाबि दियौ। अहाँके गीत ई बहुत हिट भऽ गेल यऽ, सैया जी के तोड़ल देहिया। अहाँ चाहै छियै जे उम्हर जाय और सब चाहै छथिन सैया जी के तोड़ल देहिया वाला गाना। अरे बाहे पूरा जिया बहे नदी, हो हो ए राजा जी कही ना हो। कनि हिनका फ्री छोड़ दियौ, कनि दुनू आदमी के डांस करऽ दियौ, फ्री कऽ दियौ। अरे बहे पूरा बहे नदी, पवनवा करे रे शोर, असैया के तोड़ल कर दहिया, बाँ पता पूरा देह के कुही देने है, अंग अंग बुझियौ टूटि रहल हन, की कहै हाय छी। हाय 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 कल के दिल के बतिया कहलन जाइया, कहल बिना हमरा रहल न जाइया। अरे बहे पूरा भैया रे नदी, आ पवनवा करे रे शोर, वाह। आ राजा के तोड़ल कर दहिया, गे my गे my. असैया के तोड़ल कर दहिया, जिया हो। दरदिया होला बड़ी जोर, सैया के तोड़ल कर दहिया, दरदिया होला बड़ी जोर, राजा के तोड़ल कर दहिया। बोहे पूरबैया नदी, पवनवा कर रे शोर, सैया के तोड़ल कर दहिया, अरे राजा के तोड़ल कर दहिया, दरदिया होला बड़ी जोर, सैया के तोड़ल कर दहिया। आय दैया राज जी जी, अहाँके एगो डायलॉग बहुत पुरना भऽ गेल, बहुत दिन के कोन सुनैके वाला? इच्छा आ दर्शक भऽ गेल। बंधु बहुत सुनै समय छियै। लऽ लेलहुँ हँ, अहाँके, ओहने छी, कए गोरा के और कहै बस छी। आब जाइके हमसब तैयारी कऽ रहल छी। बस आब जाइत जाइत एगो ढोरबा जी के डायलॉग एगो जे छै से हाँ सुनि लियौ सबसे पुराना डायलॉग ये बहुत और ओहिके प्रसिद्ध बाद डायलॉग। हम सब जे छै से अपने सबसँ विदा लेब। हम्म। हाँ राय जी कहियो कहियो कनि पुराना अथी समय के याददाश्त ताजा कऽ दियौ अपने। हाँ गे गे हम ओने छी। तऽ केहन छी? गे, हम तऽ क्या गोरा के कहने छी। अरे मतलब वाह। की कहने छी? अपन बाप के दुलारू बेटी छी का ढोरिया कुमारी। हाँ हाँ। हाँ, आ हमर बाबूजी सोचन के दूटा पलंग बना देने है। ये अच्छा। तू तऽ धन्य भऽ गेला गे। ऐं आँय। आ सब दिन हमर बाबा के लग में रहै छियै। हाँ अच्छा लेकिन धिया पुता अखन तक नहि भेलै हन। जा जा जे गे ढोरिया कुमारी आय गे सएह लंग रहै छै आ धिया पुता नहि ने भेलो हन? धिया पुता भऽ गेलै हन ओ लेकिन भऽ गेलै हन मगर सएह के देह में नहि टच करे देलियै। नहि टच नहि कऽ दै छै क आ से की कहू, हाँ, छाड़ा सब जे बिछाना पर हगि दै है क, बुझलियै? अच्छा। हगि दै है पूरा बिछाना के, बुझियौ जे बर्बाद कऽ दै है क। तऽ की कहै लए चाहै छी? ऐं, हम ओनाहिते कहि दियनि हिनका, ओनाहिते कहि दियनि क। कहौथ आँय, ना, कहौथ ना। हम घोघ तानि के कहै छियनि क, हे सुनै है ये? ये की कहै छी? ये चूना लाल बौआ। आ कहू ना भौजी। छाड़ा हगि देलकै हन, कनि पोछि दियौ। अरे। अरे वाह, इएह दुआरे बजेने छै। चोरा हेक देलकन, कनि पोछि दियौ की। बुझियौ गुहतरे करे दुआरे हमरा बजा लेलक। तऽ दर्शक बंधु, बस एनाहिते हंसी हंसी मजाक अपने लोगन के साथ होइत रहतै। अपन दिल के बात सब साझा करैत रहब, अहूँ सब हमरा सबसँ जुड़ल रहू आओर बस नया नया वीडियो जतेक अबै छै ओकरा सबके शेयर कयल करियौ, देखल करियौ आओर चैनलके अपने सब सब्सक्राइब करियौ। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। काल्हि 15 अगस्त छै, 15 अगस्त के ढेर सारा शुभकामना जाइतो जाइतो। आओर काल्हि जे छै से जे वीडियो एतै ओ वीडियो अपने सब देखब ए एम फिल्म प्रोडक्शन पर, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, Chunalal blog, Fofi blog, ई सब पर में काल्हि पेज। रिलीज हैत। और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी, एहि दुनू फेसबुक पेज पर में अपने सबके वीडियो देखऽ के मिलत, तऽ अपने सब जरूर देखब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।